अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। गहना चमकिए क चलबै, साजब गहना चमकिए क चलबै, एक दिन बलमुजी सोभनी करहबै, एक दिन बलमुजी सोभनी करहबै। फूल कुसुम सँ बाट सजेबै, फूल कुसुम सँ बाट सजेबै, एखन पिया संग नैना लड़ेबै, मिठगर बोली सौजन का सुनेबै, मिठगर बोली सौजन का सुनेबै, एखन बलम जी सभलिए करहबै। गे मोन होइ छै पिया संग घुमतौ, लिपस्टिक लगाई कऽ ना, सबके मोन होइ छै पिया संग घुमतौ, लिपस्टिक लगाई कऽ ना। ए, ई कहाँ धऽ दिए बोधा? एतऽ राख दियौ ने ओतै। एते राखि दिए? हाँ। है काठ में आ डंगल लागि जायत ओना। एतऽ लागि दै छियै। हाँ, स्थिर से राखू, घिना ना देबै, बाहर छलियै हम। हाँ। अहाँके बीच में कहली कि अहाँ अंगना सामने बाहरियौ। आँय? दियौ ना। जब हम अपने काम केने हाथ छी तऽ अहाँ कथी ला परेशानी होइ? चलू। ना ना। अहाँके हाथ घसा जातियै। घसा जात है। हम बाहर ले अहाँके छियौ। कते प्यार करै छी से अहाँके पता क्या है? सुना दे है? शोभा नहि दै है। तऽ कनिया होइ छै कोमल छी, बुझलियै? ज्यादा मेहनतिया काम करबै, हाथ पैर घसा जायत, पैरमे ठेला पड़ि जायत, हाथमे ठेला पड़ि जायत, तऽ अहाँ सब हमरा नहि ई करबै चीज सब काम। देखल नहि जायत। ई सब काम औरत के होइ छै, करऽ दिअ हमरा। देखू, अहाँ नहि बुझै छियै। लाउ। अहाँके सम अहाँके समझाबै छी। बैठू, बैठू अहाँ। की बैसियो? अहाँ नहि बुझै छी। ओना कथी लए टांग केने छियै? हम अहाँके कते प्यार करै छी से अहाँके पता है? आँय, गाँव कान घरमे लगा लेलियै, केकरो हम कान लगा मर्दाबा लेलियै। नहि एते चाहैत होतै अपना कनियाके, अपना बहूके, कते अहाँसँ हम प्यार करै छी। झाँट से प्यार करै छी हमरा? बुझलियै, अहाँके बिना हम एक पल नहि रहि सकै छी का। हम प्रेम करै छी अहाँसँ। अहाँ कते हमरा से प्रेम करै छी जे घरके सब काज करै लए अहाँ तैयार छियै? अरे, इएह तऽ प्रेम है ना, बुझलियै? बड़ मानै छियै अहाँ हमरा। एहन प्रेम केकरो केकरो होइ है, बुझलियै? सच्चे कहै छी, हम बड़ा भाग्यशाली छलहुँ, यहाँ से दुल्हा मिलल जी। गोर लगै छी दीदी। हाँ, निकालू कनिया। हाँ, बढ़िया छियै ने? हाँ बाबू, बड़ सुंदर छी हम, बड़ ठीक। दी दादी, गोर लगै छी। क्या छै ने? दी दादी, हम थी मनला, मनला, डोल लगै थी, डोल ओ लगै थी। मनला छै ने? बड़ा देखै छी दुबरा गेलियै, ओ की बात छै? छावा। की करबै ग? खाना पीना नहि खाइ छियै की? ए, छियै ने? ए ऑटो वाली, ए, ए ऑटो वाली, ई के छथुन गोटी? ई हमर सरोजनी भेल। हमर तनिया भेलै दी दादी, हमर तनिया। मनला के कनिया? ए, तनिया तऽ ए, ए, दी कनिया। दादी दिल देले, दी दादी दिल देले, दी दादी दिल देले। उतू, उतू। ए, हम तऽ केहन गोर लगलियै, अपने गोर लगलियै तऽ हम की ढील करबै? गेलियै कि छला पैजामा हमर ढील भऽ गेलै। आँय, केहन बात सरोजनी करै एते सुंदर है तऽ झटका लागत नहि? आ सरोजनी एते सुंदर है तऽ झटका नहि लागत? आ फेर कथी ला ई समय लै है से पूछलियै? दी दादी। जाउ ना। दी दादी। आँय। हम एलियन दीदी ते बिदादली तलाबे ले। घर में रहे ला? बिदादली तलाबे ले ल देबै दीदी ते अपना कहलियै, दाम। बहुत दिन से भेंट नहि करने रहियै ग, तां एलियै ग लै ले। दहिया ते हमर दीदी ते बियाह भेलै तहिया ते हमर दीदी नैला तैलो नहि देलै, तऽ माय बाबू ते तहलतै, माय बाबू हमर तहलतै जे दीदी दाइ ते लेने आ दो धोल अदना हमर उदात भए थाल भऽ देलै था दी बियाह ते अभी तक धोल नहि देलै यऽ। अहाँ एलियै तऽ हमरा कहीं केना अबतियै? आँय, आब हमरा घरमे देखियौ, दालि नहि है, चाउर नहि है, तरकारी नहि है, मसाला नहि है, ई सब हमरा खरीदे पड़त दोकान से। ए, बिछाना में चौकिए एके गो है, ओहि पर दुनू पलानी हम ठुटि लहब तऽ अहाँ सब कतऽ रहबै? दी दादी, ने हम थाय ला लिए हन, ने तूते ला लिए हन, दीदी ते लै ला लिए, दीदी ते लै ले। पगला था हैं? हम मर गेलियै हन जे तू दीदी के लिए लायली हन। हम लऽ जेबै अपना पगला के। ओ बात नहीं छै। आ? कहे है हमर भैयारी कथी ले मारै छियै? दीदी के लाओ ले, मतलब बिदागरी करे ले आयल है। ओ अहाँके एतऽ से लऽ जायत? हाँ, बिदागरी करे ले। तऽ से कहते नहीं, कहे दीदी के लै ला एलियै हन। बता है बजे है कुछो, बजा जाए है कुछो। दी ओ दादी, तऽ ठीके कहत। दी दादी, तऽ दीदी ते बिदादली तऽ ला दियो ना। देख, ई बात बजबा तऽ हमरा करेजा फाटि जायत। हम नहि जाय देबो अपना कनिया के एतऽ से। तेहन बात कहते दी दादी, हमर माय बाबू वहाँ पर इंतजार तले होते तलते ती तू जाइत है तो दीदी ते लइए ते आई है थाली आते ला तो तोरा बदमार मार दो। कोई हालत में नहीं देतो हमर कनिया हमरा लगते, बुझला? फिर चल छोड़ू ना। कोई हालत में नहीं देतो। हम्म। अहाँ तऽ बुझै छियै हम कते अहाँ से हम प्यार कऽ लै छी। हाँ, बुझै छियै तऽ, लेकिन अहाँ तऽ जानै छियै ने जे नहिरा जे कते दिन से नहि गेलियै हन, ओतऽ जायब जरूरी छै ने माँ बाप। एक मिनट नहि हम लै ठोकै छी, एक मिनट अहाँके बिना, बुझलियै? एक मिनट नहि। सुनू ना। अहाँ लहै छी तऽ हमरा गलम गलम छोहाली बना कऽ दै छी खाय लए। आइ तऽ हम कहलियै। बिछाना पर जे मुति दै छियै से खंडाके भिनसरे पथारि दै छियै, आओर तऽ ओ के उठेतै ओ वाला? अपने से कह ले। दी दादी, दी दादी, दाई दियो ना दीदी ते। ऐ हला, तू बहुत बोलता है। हम थम अपने से- दबै छी अपना तनिया के तऽ तू फुटू फुटू ताय बोलता ले। दीदी तो दाने दीजिए ना। दीदी को दाने दीजिए? नहीं दाने देंगे। आइ फांसी छोड़ू, फांसी अहाँके छोड़ू। हम नहीं दे देब। ऐ, जाइके ना मम्मी से मिलबै, बाबूजी से मिलबै, फेर चलि आयब 2 दिन दी में। दादी, दीदी ताब थाप दिन आए ते धल में लाते तो तीन ता तैला तले थी, फिर दीदी 2 दिन लाते, फिर तै लेते ते ले तै ले ले ले। बाबू के मोन खराब है। हाँ बाबू। हाँ, बाबू के मन खराब है। ठीक है, तऽ जाओ, बुझली? हाँ। आ हमरा जे ओतऽ से फोन करैत रहब। मिनट मिनट पर अहाँके फोन करब हम। हाँ। दीदी, हाँ। तू जल्दी से तैयार हो तैयार जाता। हो, तैयार हो। काने कथी ले छियै? तैयारी छियै, काने कथी ले छियै? कानू नहि, खाना दीदा पीना दी, बना यहाँ तैला बत्ता नहीं तो नहीं थी, तब तू पुनः एते बलता आदमी होते धिया पुता नहीं तो नहीं थी सर। देखी तो हमर तैयारी अब रोटी हमरा अपने से पकाबे पड़त, ताहि दुआरे कहले छी लै छै तऽ हमरा मोन के किया दै छै। अपने से खा लेब अहाँ आ मुझे बिछौना मुत्ता ओकरा पसारि देबै। तरकारी ने हमरा नीक लगै छै तऽ चटनी पीसे दै पी दै छै का। काहिले कानै छियै? तू चुप पुनः ना। तू पुनः अपने तैला तो पीस नहीं थी ले। सर। नहि तऽ एकरा काज करू। तू नहि हम जाइ छी बुझबही। बाबू, हाय, हम जाइ छी बाबूजी के भेंट करे लए, एकरा राखब। तू नहीं बुझबी जे घर वाला घर वाली के कते प्रेम है का। तिया तो ना हमला धल वाली नहीं था, हमला पूछे तो इधर आओ तैया, इधर आओ वहाँ तीतल देते तो देते नहीं था धल वाला हमला, हम दोनों पहले नहीं तले थे तनिया ते। तोला लोग में है तब ने तोला एहसास नहीं होए, हमरा छोड़ के चलल जाइए जे करे ना पटत नहीं। नहि कानू, 2 दिन में चलि एबै हम। तऽ ई नहि भऽ सकै है। तती तती है। एकला जगह एकला छोड़ देबै तऽ तेहन बात तो तिया तंदा ते तम है दल दुनिया में हमला एते दो तनिया है तला हम तेना तोल देबै त। ई की बजै छियै? 2 दिन के तऽ बात है, एकला 2 दिन के लेल लऽ जाओ आ 2 दिन के लेल एतऽ छोड़ दियौ तब नहि दीदा। हमरा अंगना घर के काम काज करतै ने। नहीं दी दादी, हम इतना तेना तोल दिए त इहो अभी नहीं लेते ले त नहीं नहीं एबे ते ले नहीं लाते त लाते ना तब तोल दिए। बात नहि बुझे के भाई। कथी कहै छियै? नहि कानू, कथी कहै छियै? तू पुनः दादा तमते बह देलिए दिया पुता नहीं तो नहीं की कर। बचपने से हमरा बात बात पर कोने के आदत है। तू लेट भल ले ले, टाइम टाइम चुप बहुत ना। भऽ गेलै, दिन हम निकलि गेलै तैयार बहुत कऽ दै दिन। छियै। आब निकलबाक छै सुनियो ना बहुत टाइम भऽ देले अकेले रह बढ़िया दीदी दे तते तमे भऽ देलो दीदी ता 12:15 भऽ गेलो 12 बज के 15 मिनट लेट भऽ जेतै चलो, चलो, दो- चलो, चलते दे बाबू, दे चलो। दूध लौते आ त इटा इटा लौते आ दोनों धोल दे लौते आ ना तब तक हम दीदा दीते बात तो लेते दोनों लग रे बा हां तबे अब ठकल बैठो जल्दी ना बैठो तबे दीदा ठकल दो तबे ठकल बैठो दीदा दी बैठो ओना नहीं कानी फेर चल दू दिन में दुइये दिन के बाद नहीं कानी चुप दू दिन में उधर ले जाइयो ना हाल तो पकड़ते तै लेली दीदी हां दीदा दी दीदा दी जा छी चल उठू उठू ना नहीं कानू उठू दीदी दे जल्दी से। दे दीदी तू तो नहीं लेने ली दीदा ले बोतल दूध राखल छै लतने थी हां बोतल दूध राखल छै चल तो दू दिन में चल एते सुनू ना जा इधर से आ। हाँ सुनू नहीं नहीं कानू चुपो नहीं ओता टेबुल पर चूसनी में चूसनी लागल है बोतल दूध राखल है पी ले बुझलो ना रात के गरमा गरमा का दूध पी ले आ दीदा दी उदलते थे दू दिन ते बाद दीदी लोग तय त अहाँ ला दुलाब दाबुन ले ले अब दुलाब दाबुन लंबा वाला हम्म ओना नहीं ना तनो नहीं, काना ही कम ना है, तमाला ना नहीं चूसनी तो दीदा दी हमर प्याल तेला त पतले थी थलमिंदा हमला नहीं तलू कहली हमरा कनिया के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के ताई नहीं नहीं तो दिक्कत कथी हमर नहीं हो परवाह तेन छै। बात होती है आ अपने ओछाइन पर एकरा सुते टेंशन नहीं लिया ना हम तो ना दिक्कत नहीं हो तो तो आज हमरा जते सुतबा के त ना हम सुत रहब ना। उठू ना छियै ना उठू उठू कोना कोना करै छै दीदी दे तू बैद पतल हम दाली नितालने आबै तियो इतना पतल हमरा ले हॉर्लिक्स ने ने आबे 1 किलो वाला होली त ना बोलवन भी तो लेने आता अहाँ ले 2 किलो वाला दे में ताकत नहीं बुझाई है ठीक है दीदी हम दाली लते आबै तियो अकेले हमरा सब काम काज करे पड़त ना ना 2 दिन से ज्यादा नहीं रहबै ना हम 2 दिन 1.5 दिन में चल एबै 1.5 दिन में ठीक है दे दीदी काय धो धो तो हाँ। दीदी देखियो आ दीदी बैठ बैठू ना चलू गाली पर लने छियै तऽ नीक जकाँ लऽ जेबै नीक ते लऽ देबै बैठू ना बैठू ना ई ढकेल के किया लने छियै अहाँ दीदा दी अहाँ नहीं बुझैतियै अभी ते जमाना में पेट्रोल महंगा भऽ देलियै तऽ तूथ दूल थेल ते लऽ देबै 2 किलोमीटर आ 2 किलोमीटर एता तते लऽ देबै बुझलियै महंगाई के जमाना की तलियै 20 रुपया ते तेल भले नहीं तलियै ठीक है जाओ दीदा दी हम दाई थी जाओ। तीत है तीनटा नहीं तोलब तो न तीते नीक से रहो बुझलो ना हाँ दू सैया वाला बचने रही है तेल में तूने दऽ दी है ठीक छै ठीक साल छै लऽ जाइ है तऽ अपन खर्चा करतै तीत है दीदा दी दाई थी दो ला दैती पाइ बचा के लेबै तऽ हम दीदा अपन दी। चैन लगा पैंट में अच्छा ठीक छै तीत है दीदा दी दाई थी प्रणाम जाओ ये रुक जाओ ये रुक जाओ ती भेलै दीदा दी कन्या से मिल लिया सनहोए से कहाँ मिल लिए मालूम ना मिल लिया प्रणाम तो लिया प्रणाम करै छी जीजाजी प्रणाम यहाँ पर करबै कि प्रणाम यहाँ पर करबै अच्छा एतै करै छी बैठू और यहाँ के बैठू दीदा दी थोल दियो जल्दी लेट भऽ लल दाई थी हम तो जाओ ने ए जाओ जाओ अहाँके कहाँ के लिए प्रणाम तीत है तीत है दो ती यहाँ तले थी त कुंडले काम कर लिया एकरा क्या प्रणाम कर वही ना अपमान तले थी थोत थाल थी त नागरिक कोई हमरो प्रणाम- कह लिया प्रणाम ठीक है दाई थी जाओ ठीक है ओरिया के ओरिया के हमरा कन्या के लऽ जाइ हाँ माय आ जा सुतिया तू तनाई पर सुतै हक तो रात का कन्या ओछान पर से गिर जाइ है ये माय गे एक बेर मैच पड़ि गेल रहै तऽ फोटो स्टेट करवा देलियै रीढ़ के हड्डी बीचे से करेक भऽ गेलै।